परमात्मा पहले के जमाने में लोग जो पूजा करते थे, मंदिर में भी पूजा करते थे, और हृदय में भी पूजा करते थे। अभी लोग मंदिर जाते हैं, नजर है मूर्ति पर, अब मन है जूता पर, कहना जूता उन्हें कोई ले नहीं लिए, मन है चप्पल जूता पर, कहना बाहर में छोड़ी के लो। एकदम मूर्ति देखे, एकदम उन्हें जूता चप्पल देखे। अरे जूता चप्पल का डर है तो घरे में रख दो। एक आदमी के जूता चोरी हो गई, गेले भगवान के कहल कल के जाय छे, भगवान जे मूर्ति बनी छे ओकरे 10टा बोली कहे, थोड़ो दर्शन करे हमरो जूता के नहीं चोरी भए गेले न। वहां भगवान के जब देखलकै न, लौटी चलो अयली। एक आदमी कल के गेलो भगवान के बात बोली कहे ले कि हमरो जूता चोरी भए गेलै, नहीं बोललो, कल के दौ कील भगवान हो गोरम जूता नहीं देखलिए पिल्लो। भगवान कहलकै हमरा कि जब हमरे चोरी हो गेलै तऽ हम तोरो रखवाली नहीं छी। बोलिए प्रेम से भक्त भगवान। राम के बहुत जगह मूर्ति देखले देखले छी जूता चप्पल पिन्हलो। आई भगवान कहना चाहते हैं कि हमरो जूता चुरा ले। चलिए, आज बहुत आदमी क्या करते हैं, मंदिर में पूजा करते हैं, हृदय में नहीं। मंदिर में जाकर जल चढ़ाते हैं और परमात्मा के बनाए हुए देह रूपी मंदिर में दारू चढ़ाते हैं। आज दारू पीने वाले से पुलिस प्रशासन भी परेशान है, विचार परेशान है, सरकार भी परेशान है, फिर भी लोग पी लेते हैं। शराब जो आदमी पी लेते हैं उससे तो सरकार नाराज होते हैं, दूसरा प्रशासन नाराज होते हैं, तीसरा उसके परिवार के लोग नाराज होते हैं, चौथा वह देह जो है वह भी अस्वस्थ हो जाते हैं। पीने वाले आदमी कहाँ गिरेंगे, क्या करेंगे। एक शराबी रोड के बगलों में गिरी गए, कुतवा खूब मुंह चाटे, कहे 4 लेट साला मुँहे ने चाटल के मुँह पर पंडार भी दे। ये हाल है शराबी के, साले घर में पानी पिला दिया। अब विचार, इसलिए जीवन में चाहिए मनुष्य को शराब नहीं पीना।